आजुक एहि वीडियोमे अहाँ सबके बताबैवला छी जे केओ क्लास ट्वेल्थमे छी आओर जिनका सबके मैथिली सब्जेक्ट छै तऽ चैप्टर थ्री यानि गदखनके चैप्टर थ्री जे अछि अधोगति ओकर क्वेश्चन आंसर बताबैवला छी। अगर चैनल पर अहाँ पहिल बेर आयल छी तऽ चैनलके सब्सक्राइब नहि करलहुँ हेँ तऽ सबसँ पहिले चैनलके सब्सक्राइब कऽ दियौ आ वीडियोके जरूर शेयर करी आओर वीडियो केहन लागैत अछि कमेंट करनाइ नहि भूली। ठीक छै, तऽ चलू वीडियोके स्टार्ट करै छी, लेकिन ओहिसँ पहिने हम अहाँके बता दी कि ई जे क्वेश्चन छै अति लघुत्तरीय क्वेश्चन छै, जे एहिमे से कुछ कुछ क्वेश्चन अहाँके जे छै ऑब्जेक्टिवो टाइपमे देखैके मिल सकैए, तऽ अहाँके जे एग्जाम अबैवला यऽ ताहिमे बहुत हेल्पफुल हैत। तऽ चलू वीडियोके स्टार्ट करै छी। जेनाकि अहाँ सबके देखाइत हैत स्क्रीन पर पहिला क्वेश्चन, तऽ पहिल नंबर क्वेश्चन छै डॉक्टर गंगानाथ झाक जन्म कोन जिलाक आओर कोन गाममे भेल छल। तऽ याद राखब डॉक्टर गंगानाथ झाके जन्म जे छै ओ दरभंगा जिलामे भेल छलाह, याद रखबै, आओर कोन गाँवमे, तऽ सरिसब पाही गाँवमे। कोन गाँवमे हिनकर जन्म भेल छलै? तऽ सरिसब पाही गाँवमे, जे अखन मधुबनी जिलामे भऽ गेल छै। वर्तमानमे कोन जिलामे भऽ गेल छै यौ? मधुबनी जिलामे भऽ गेल छै। कोन जिलामे? मधुबनी जिलामे। ठीक, आगू देखियौ, अगिला क्वेश्चन अछि गंगानाथ झाक समयमे पागक दाम कते छल। तऽ याद राखब ओहि टाइममे हम बतौने छलियै गंगानाथ झाक समयमे पागक दाम जे छलै 1 टका छलै। कते छलै? 1 टका छलै। ठीक छै, तेसर नंबर क्वेश्चन देखियौ। तेसर नंबर क्वेश्चन छै कि दरभंगा जिलामे सबसँ पहिने बी ए पास के केलनि। तऽ याद राखब दरभंगा जिलामे सबसँ पहिने बी ए पास केने छलाह विंध्यनाथ बाबू, यानी विंध्यनाथ बाबू जे छल ओ लेखकके के छल? भाई छल। के छल? भाई छल, जे सबसँ पहिने बी ए पास केने रहथिन। ठीक छै, आगाँ देखियौ अगला क्वेश्चन छै। अगला क्वेश्चन इएह के छै कि अगर बात कयल जाय कि विंध्यनाथ बाबू बी ए पास कोन ईस्वीमे केलनि, तऽ याद राखब ओ केलनि रहथि 1888 ईस्वीमे। कहिया केने रहथि? 1888 ईस्वीमे। ठीक छै, चलू आगाँ देखै छियै, किएक तऽ ओहि समयमे केओ बी ए पास करनिहार अहाँके जे छै जिलामे कहि सकै छी एकटा दूटा मिलैत छलाह। ठीक छै, दरभंगा जिलाक सबसँ प्राचीनतम हाई स्कूलक नाम की छी? ठीक छै, तऽ याद रखब दरभंगा जिलाक सबसँ प्राचीनतम स्कूलक नाम राज हाई स्कूल छल। की छल? राज हाई स्कूल। की छल? राज हाई स्कूल छल। राज हाई स्कूल छल। ठीक छै, अगला क्वेश्चन देखियौ। अगला क्वेश्चन छै कि मैथिलीक हास्यक कारण की भऽ सकैए? मैथिलीके जे हास्यक कारण छै ओ की छै? तऽ याद राखब मैथिलीक हास्यक कारण मिथिलाक्षरके अल्प व्यवहार। मिथिलाक्षर बुझै छियै ने? मिथिलाक्षरके सबसँ कम उपयोग होइ छै, जाहिके कारण मैथिलीक हास्य होइए। जाहिके कारण की होइए? मैथिलीक हास्य होइए। अगला क्वेश्चन छै, अगला क्वेश्चन देखबै, सातम नंबर क्वेश्चन छै कि मिथिलाक आर्थिक अधोगतिक कारण केकरा कहल गेल अछि? मिथिलाके जे आर्थिक अधोगतिक कारण जे छै ओ की अछि? तऽ याद राखब मिथिलाक अधोगतिक कारण जे छै व्यापारिक प्रवृत्तिक अभाव। एतऽ जे छै मिथिलामे व्यापारिक प्रवृत्तिक अभाव अछि, जाहिके कारण मिथिलाके विकास सही ढङ्गसँ नहि भऽ पबैए। ठीक छै, कुमार गंगानंद सिंह जन्म स्थान, जन्मदिन आओर याद राखब ओ निधन तिथि लिखू। कुमार गंगानंद सिंहक जन्म जे छै ओ श्रीनगरमे जे छै, जे कतऽ छै? पूर्णियामे छै। कतऽ छै? पूर्णियामे। हिनक जन्म जे भेल अछि 24 सितम्बर 1898 ईस्वीमे। 24 सितम्बर 1898मे। निधनके बात करी तऽ 17 जनवरी 1970मे हिनक निधन भऽ गेल। ठीक छै, अगला क्वेश्चन देखै छी। अगला क्वेश्चन छै कि गंगानाथ झा किया कहलनि जे अधोगतिक विचार चिन्तमे नहि आनक थिक। देखियौ याद राखब सदिखन अपनाके दोसरसँ अधलाह बुझलासँ व्यक्तिक मोनमे हीन भावना उत्पन्न होइ छै। कहै छथिन कथी कि केओ आदमी जे छै अपना आपके दोसरसँ जे अधलाह बुझैए ओकरा अन्दर एकटा अलग तरहके भावना, मतलब अपने आपसँ नफरत करैके भावना जे छै उत्पन्न होइत अछि। ठीक छै, आगाँ देखियौ उत्साहपूर्वक कार्य करलासँ अपना त्रुटिके दूर कऽ सकैत छी। कहै छै कि हमरा अन्दर जे त्रुटि अछि, ई विचार चिन्ता छै किएक तऽ हमरा अन्दर जे त्रुटि अछि ओकरा दूर करी, ई नहि कि ओकरा बारेमे सोचबाक चाही। ठीक छै, ओहिसँ सोचलासँ की होइ छै कि ओकरा अहाँके विकास, मतलब विकास तऽ नहि होयत बल्कि अवनतिए होयत। उन्नतिके ओर तऽ नहि जायब लेकिन अवनतिके ओर अहाँ गिरैत जायब। ठीक छै, अगला क्वेश्चन देखियौ। अगला क्वेश्चन छै कि दुपट्टा आ मिरजईक व्यवहार के करै छलाह। तऽ याद राखब ओहि समयमे दुपट्टा आ मिरजईक व्यवहार जे करै छलाह उत्तम श्रेणीके जे सज्जन रहथिन ओ सब जे छै हिनकर उपयोग करै छलाह दुपट्टाके। ई दुपट्टा लिखल छै, बुझि गेबै? दुपट्टा लिखल छै, टाइपिंग कनि मिस्टेक भऽ गेल छै, ठीक छै। अगला क्वेश्चन देखियौ, डॉक्टर गंगानाथ झा जमींदारसँ व्यापार करबाक हेतु किया कहलनि? मतलब डॉक्टर गंगानाथ झा जे छै ओ जमींदारसँ व्यापार करबाक किया कहने छथि? तऽ कियाकि हमसब जानै छी कि धनेसँ धन उत्पन्न होइ छै, धनेसँ की होइ छै? धन उत्पन्न होइ छै, नहि? तैँ दुआरे ई कहने छथि कि जमींदारसँ व्यापार करी। यदि आब मैथिली जमींदार लोकनि सावधान भऽ व्यापार दिस दृष्टि देता तऽ धनहुक वृद्धि होयत। हम कियाकि जानै छी कि धनेसँ ककर विकास होइ छै? धनेसँ धनके विकास होइ छै, नहि? आगाँ देखियौ, अगला क्वेश्चन छै डॉक्टर गंगानाथ झा भायक नाम की छल? तऽ याद राखब डॉक्टर गंगानाथ झा के भाई के नाम छल विंध्यनाथ झा। अगर बात करी कि डॉक्टर गंगानाथ झा के पिता के नाम की छल, तऽ याद राखब हुनकर पिता के नाम छल तीर्थनाथ झा। हम बतौने रहियै हुनकर पिता के नाम की छल? तीर्थनाथ झा। की नाम छल यौ? तीर्थ, याद राखब तीर्थनाथ झा। की नाम छल? तीर्थनाथ झा, बतौने रहियै ने, तीर्थनाथ झा। हिनका जे छै, हिनका जे छै कथी कहल जाइ छै? तऽ याद राखब हिनका जे छै धरानाथ झा सेहो कहल गेल अछि। की कहल गेल अछि? धरानाथ झा। आओर हिनक माँ के नाम यानी कि माई के नाम छल रामकाशी। की नाम छल? रामकाशी। की नाम छल? रामकाशी देवी। की नाम छल? रामकाशी, रामकाशी देवी, ठीक छै। चलू आगाँ देखै छियै। अगला क्वेश्चन छै, लास्ट क्वेश्चन अछि चैप्टर के। लेखक मते तुलनात्मक दृष्टि कखन संभव अछि? लेखक मते मतलब लेखक के अनुसार कहि सकै छियै। तऽ देखियौ, जखन कि अधोगतिक दवा उदर्भ गति दिस दृष्टि राखू, मतलब जखन अधोगतिके दबाकऽ उदर्ग मतलब ओकरा ऊँचा उठेबाक जे के ओर जे छै दृष्टि राखब, जखन नजर राखब तऽ सब क्षेत्रमे मिथिला मैथिलीक उन्नति द्वारा भारतवासी भारतीक उन्नतिमे तत्पर होयत, तब जाकऽ मिथिलामे मैथिलीक विकास होयत आओर भारतवासीके भारतमे जे छै उन्नति भेटत, ठीक छै। तऽ ई जे छल एहिमे किछु अति लघुत्तरीय प्रश्नके बारेमे बतौलहुँ। वीडियो अहाँ सबके केहन लागल जरूर बतायब। आओर अहाँ सबके जे छै इसकुलके हाफ ईयरली जे टेस्ट होबैवला अछि ओहिके लेल हम 4टा वीडियो बनायब आओर वएह 4टा वीडियोसँ अहाँके ऑब्जेक्टिव मिलत, ठीक छै। अहाँके ओहि मैथिलीके पूरा ओहि 4 वीडियोसँ जे छै अहाँके कवर भऽ जायत तैयारी, ठीक छै। तऽ तब तकके लेल जय हिन्द, जय मिथिला, जय मैथिली।